चाप के चाप के मार देबो, खत्म कर देबो। ई सागके कहलियै झाड़ि देबै, पूरा ई पियर भऽ गेलै सभटा। देखियौ तऽ पीराके केना करबै? काल्हि रखने रहियै एकरा बाड़ीसँ उखाड़ि कऽ। हम कोचिंग जाइ छी। कोचिंग जाइ छै तऽ जाइ छै तऽ तू टाइमसँ जाइ छी, टाइमसँ कहियो अबै छै से कह ने। टाइमेसँ तऽ जाइ छी, हम रास्ता पेरा लेट भऽ जाइ छी तऽ की करी? नाश्ता केलही? हँ, 1.5 गो रोटी खेलियौ। 1.5 गो रोटी? खुदी वाला रोटी खा लेलही 1.5 गो? हँ। आ ठीक छै, भरि पेट रहतौ। लेकिन एगो बात सुन, बुझलिही? जुग जमाना देखै छी कते खराब बीतै छै। हँ, आ ई 3-4 महीना पहिले तऽ देखलिही जे ओहि गाँवके बगलमे एगो लड़का जे छलै से लड़कीके लऽ कऽ भागि गेलै हन। नहि तऽ एहि सबके चक्करमे बौआके नहि पढ़िहेँ, बुझलिही? एक तऽ गरीब छी, बड़काके कोनो चीज करै हइ गाँव घरमे तऽ ओकर झाँपल रहै छै, लेकिन छोटकाके एक रत्ती कऽ दै छै तऽ महकि जाइ छै तुरन्त। से पहिले कह तऽ एहि दुआरे इज्जत प्रतिष्ठा बौआ बचा कऽ रखिए। हमरा गरीब हम जरूर छी, लेकिन हमरा पासमे इज्जत अछि। देखै छी टूटल घर अछि, हँ, आधे रोटी खाइ छी, लेकिन आइ तक तऽ ई नहि कोइ कहलकै हन जे अंगूरी फला जग गेलै हन तऽ गलत काम केलकै हन। हँ, तऽ जहिना हम नहि कहियो केली गलत काम, तेनाहिते हम सोचै छी जे तहूँ नहि कहियो गलत कदम पर लात उठैहे। छौड़ा सबके चक्करमे नहि पढ़िहें, बुझलिही? आ देखै छी ओकरा बापके, ओ छौड़ी जे भागि गेलै तऽ ओकरा बापके भात पानि बारि देलकै ने, तऽ लोक कतऽ भऽ कऽ हम रहबै से पहिले का ओकर माय बाप कतऽ भऽ कऽ रहलै? तऽ बेटिए ने बुराबै छै आ राखै छै माय बापके। नहि तऽ एहि चीजसँ बेटी सम्हरि कऽ रहिहेँ, बुझलिही? हमरा बड़ डर होइए एहि चीजके। ठीक छै। बुझली ने? ठीक। कोनो छौड़ा सब कुछो फेकऽ दौ लिख पढ़ि कऽ तऽ ओकर नहि ध्यान दिहे, बुझली ने? ले, ठीक। ठीक छै, जो आ जल्दी चलि अबिहे, लेकिन टाइमसँ जो आ टाइमसँ अइहे। ले एतै। बुझली? ठीक। हमहूँ एकरा राखि दै छियै घरमे कऽ आ तहन दोसर काज। हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम, ये फैसला जो कतऽ रहि जाइ छी मंगला? एक तऽ घरसँ निकलै छी तखने हमर माथा खराब भऽ जाइए। माय हमर एते लेक्चर दिअ लगै छै, एते लेक्चर दिअ लगै छै कि ने हमरा कोचिंगमे पढ़ऽके मन होइत रहै छै ने किछु। आ एतऽ भेट अबै छी तऽ इन्तजार करऽ पड़ैए हमरा, तऽ टेंशने टेंशन यऽ। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़िया नदिया किनारे। मुझे सीने से लगा ले, मुझे आंखों में बसा ले, मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। की भेलै? मनवा लगै छी? तऽ घरसँ निकलै छी कि हमर माय टाँ टाँ करऽ लगै छै, नीक से अरे जइए, ई करिहे, ऊ करिहे। गार्जियन आ तकरा सबके सुन ना, गार्जियन सबके काम है कहनाइ समझनाइ, लेकिन हमर सबके काम की है? ओकर पालन नहि केनाइ। ओकर सबके बात में रहबै तब तो प्यार मोहब्बत करबे नहि करबै, कि छुप छुप के मिलबे नहि करबै। से तऽ ठीके कहलै। हाँ, ताहि दुआरे ओकर सबके बात में रह। तब आइ कथी सब पढ़ली? आइ? हाँ? आइ हम साइकोलॉजी पढ़लियै। साइकोलॉजी? लेकिन पढ़ऽ मे मोने नहि लगै छै हमरा रे। हम पढ़लियो केमिस्ट्री। हाँ? हाँ। हमरा पढ़ऽ मे मोने नहि लगै छै। कैले? सदर खान तोरे पर ध्यान रहै छै लागल। अच्छा, हम तऽ कहलियै बुझा तबियत उबियत खराब होतै दुआरे। ना, तबियत तबियत नहि ने खराब हो? ना। तऽ मनुआयल जकाँ कैला लगै छी? वाह माँ, हमर टें टाँ टाँ करऽ लगै छी ने तखने हमर मूड ऑफ हो जाइए। माय के छोड़ टेंशन, माय के मार गोली। अरे माय से बढ़ के तो हम छी न तोरा दुनिया में। हाँ। की? से तऽ छिते। माय से ज्यादा तोरा से हम प्यार करै छौ, माय से ज्यादा तोरा से हम चाहै छौ। की हम चाहै छौ कि हर सुख तोरा दुनिया के तोरा कदम में रहे। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे सजाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे सजाते। कहीं दूर परियों की नजरों में रह के मोहब्बत का एक आशियाना बनाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। सुन ना। हाँ। बाप रे बाप, आखिर कब तक हमसब मिलैत रहबै लाली गे? अब तो बुझी ना। हैं? की करबै। लेकिन एगो बात कहियो, छुप छुप के मिले के बात ही कुछ अलग है, मजा है। जब तक पढ़े लिखत रहबी ना, तो पढ़ाई लिखाई के टाइम में बड़ मन लागत रहे मिले जुले में। आ शादी ब्याह भऽ जेतौ तऽ उलझन में फंसि जेबी ना। फिर छोटा छोटा बच्चा होते, ओने से कहते पापा, ओने से कहते मम्मी, सब कहते 5 रुपया दिया ना, 2 रुपया दिया ना। परेशान रहबे दुनू गोटा ना। जिंदगी एकरे नाम छै। एकरे नाम छै। एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना, तीसरे साल में बच्चा हुआ हुआ दू दू ठो कि अखन हम सब प्यार मोहब्बत करै छी, तकरा बाद बियाह दान कऽ लेबै तऽ धिया पुता हेतै तऽ दू दू ठो तऽ करहे पड़तै कि। हे देखैत रहे, कोई देखे नहीं, बुझली? एहि दुआरे कि एहि दुआरे कि कोचिंग से छुट्टी होय ना, तऽ सब विद्यार्थी सब इहे रास्ता से देखे। देखै छी, दीवारों के कान होय है। कोई सुन लेतो तऽ जाके घर पर कहि देतो, तऽ फेर तूहू मारि खेबा, हमहूँ मारि एते खेब। नटिन जकाँ करऽ लगै छौ जे माथा खराब हो जाइ छै। छोड़ो, तोर माय के तऽ आदत ही सब दिन के ब्लड प्रेशर के शिकायत है ना। एकेटा गप, फलना गाँव में फलनिया छौड़ी भागि गेलै तऽ ओकरा बाप के महतारी के भोज पानि काटि देलकै, फलना चिलना दस। अरे गांव समाज के लोग सब ओनाहिते करे, ओनाहिते गांव समाज के लोग सब प्यार के देखे नहीं गेले। तू प्यार करे वाला के देखे छी? हाँ, सतबते रहे। तब ना कोई दो प्यार करने वालों की हो, दो प्यार करने वालों की जब जब दुनिया तर पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। कुछ भी कर ले दुनिया, ये ना हो पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। की सुन। की? हमरा तो कहियो छोड़बे तऽ ना? ना। धोखा नहीं दिए हमरा? कभी नहीं। तो हम मरि जाबो। पागल छी तू? हमर डार्लिंग छी तू, हमर जान छी तू, हमर सोना छी। तोरा केना छोड़ि देबो? तू हमर सब कुछ छी। ठीक छै, कसम खो तऽ कि कहियो नहीं छोड़बे हमरा। तोहर कसम खाइ छियो, हम तोरा कभी नहीं छोड़बो। खुश? खुश। चल, देखी कॉपी सब फेंक देली। ले पकड़ दो, अपन किताब पकड़ करते। छौ की? ठीक हो, काल काल खुनाई हम मिले की। ठीक हो, बाय। बाप रे बाप, भेटे में मजा आए कुछ और आवे। चोरा छुपा के मिले छै तऽ बाप रे, जेना बुझाय एकदम। कोई बात नहीं, फिर काल खुनाई में मिले रहे। नहीं लगे है अंगना में, कहलिए साँझ में घूर कऽ देबै। कते गर्दा छै। की एला? कखन गेलही तू से कह, आ कखन एला है? हाँ, इएह ने कहै छियौ जे समयसँ जो, समयसँ आ, तऽ तू बात किए ने मानै छी? तोरा कतऽ एते देर लागि जाइ छौ? लेट भऽ जाइ छी गे। आब कोनो सखी बहिन पर भेंट भऽ जाइ छै, गप सप करैत अबै छी जाइ छी, तऽ लेट भइए जाइ छै। अरे तोरे एहन सखी बहिन पाछा कि आरो तोरा से पहिले पहिले लोक सब देखै छी ट्यूशन गेलै से एलै, आ तू अखन तक ट्यूशने करै छही, से कह। तऽ जो ने छौड़ी से पूछ लियै। कोन छौड़ी से जाकऽ पूछि लेबै गे, से कह ने। फुलकुमरिया से पूछ लियै, ओकरे संगे आबै छी जाइ छी तऽ ने। तोरा एक सए दिन कहै छियौ जे जुग जमाना खराब बीतै छै। तू हमरा एतेक अथी दिल धक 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 करैत रहैया हरदम जे कतौ गलत कदम नहि उठा ले, बुझलियै? एही उमर मे लोक तोरा गलत अहिना कदम उठबै लगैत छै। रहै छौ। हमरा एहिना होइया? हमरा नहि होतै तऽ गौआके हेतै? से पहिले कने जवान जोहान जकरे बेटी रहै छै ओकरे ने डर होइत रहै छै कि दोसरके डर होइत रहै छै, से कह पहिले। बेटा नहि ने छिया तू? एहन किछु नहि छै माय गे, अहिना लेट भऽ जाइ छै तऽ की करबै तू? एहन किछु नहि छै। तोरा कखनो कोनो काजो लए कतहु पठबै छियै तऽ तू समयसँ नहि जाइ छी, नहि समयसँ तू अबै छी। तू जहाँ तक एक घंटा तू लेटे कऽ दै छी, लेकिन तू पहिले नहि आबै छी कखनो नहि, बुझलियै? हम कखनसँ खेनाइ बना कऽ राखने छियै जे आब एतै तब एतै, हम अपनो नहि खेली हन, लेकिन तू नहि एला टाइमसँ, बुझलिही? जाइ छी आब खा लेबै ने। जाइ छी आब खा लेब ने। आब तऽ खेबे करबै से कह, लेकिन टाइमसँ जे खाना खाइ छै से आ बिना टाइमसँ खाइ छै से एक रंग रहै छै? आँय, तोरा मुँहसँ मना करै छियौ, कोनो बात तू बुझबे नहि करै छी, तऽ की कहियौ से कह? कते तोरा समझैयौ? से एते चिचियाए लगै छै, जाहू बेर चिचियाइ छै, अबै छै तहनो चिचियाइत रहै छै। हम कतऽ चलि जाइ छी? जो ओहि छौड़ीसँ पुछियै कतऽ चलियै। सुन ने, जो घरमे निकालि कऽ खा लिहें, बुझलिही? आ थारी धो दिहे, आ हम आबै छी खेतके देखने, बुझली ना? ठीक। माथ नचैया। ये माथ पार नहीं जाइए केना दूर पेट उट सब हो रही है। एना कहियो नहीं होइत छलैया। पेटो काल्हिए से दुखाइए कनि कनि, आइ तऽ माथा नचने जाइए। हमरा बुझाइए किछु गड़बड़ भऽ गेलै। बाप रे, हमरा बुझाइए किछु गड़बड़ भऽ गेलै। जाइ छी मंगलाके कहऽ, नहि तऽ ओहिसँ पहिने मायके जे मालूम पड़ि जेतै तऽ घरमे जुलुम भऽ जेतै। के कहो मुस्कुरा के कहो दिल लगा के कहो कि हमको तुमसे प्यार। कतऽ रहि गेली से नहि जान, अंदर से डरो होइए कि मंगलाके कहबै ई सब बात अपनायत कि नहि अपनायत, कियाकि ककरो पर विश्वास नहि करऽ वाला छी। हम तऽ प्रेम करै छी ओकरा से, एहन नहि भऽ सकै छै। ओ हमरा से प्रेम करै छी, हमरा जरूर अपनेतै ओ। आ जहने कहबै कि हमरा पेटमे तोहर बच्चा छौ, खुश भऽ लाली चलि एलै। आइ खाली हाथे आयल छी, कॉपी किताब की केलही? आइ कोचिंग नहि एलिहन की? नहि, आइ नहि जेबै। कहला की भेलै? मम्मी मारलक हन कि कुछ कहलको हन? ना। तऽ फेर केना कहियौ? कहो ना, हमरा नहि कहबी तऽ केकरा कहबी? पड़ोसीके जाके कहबी? अरे दिल के बात तू हमरा नहि कहबी, हम तोरा नहि कहबौ, तऽ फेर प्यार केनाइ के मतलब कोन भेलै? हैं? हँ, इहो बात तऽ ठीके कहै छै। जब प्यार करै छियै तऽ एक दूसरे के दिल के हाल जाने के चाही, मन में रखे के नहीं चाही कुछ छुपा के। जे भी है गिला शिकवा सब खुल के कह दे के चाही, ओकरे तऽ नाम प्यार है। कहलियौ कि की? हमरा ने उल्टी होइए, पेटमे सेहो दर्द होइए आ माथ सेहो घूमैए। अरे तो कोई बात नहीं, छोटा मोटा प्रॉब्लम होते रहे है। चल ना तो डॉक्टर से दवाई ला देब की, नहीं तो तू एते रही भी हम लोग कहियो अखने डॉक्टर से दवाई। सुन ना, दवाई आने के रहितियै ने तऽ हम माओ से मंगवा सकै छलियै ये। मन खराब हमर नहीं। अच्छा कोई बात नहीं, तो हॉस्पिटल भर्ती होय के है तोरा जे पाई लगतो हम मम्मी पापा से पैसा चोरा के लेबो, अरे आ तोरा हम भर्ती करा देबो। अरे उ बात नहीं छै, बात एहन छै कि हम ने तोरा बच्चा के माय बने वाला छियै। ई तू की बाजि रहल छी? ठीके कहै छियै, हमरा पे यकीन कर तू। तोर दिमाग उमाग खराब भऽ गेल की? हमर दिमाग नहीं खराब भेलै। आँय, एना केना भऽ सकै हो? हमर बच्चा ओहो तोरा पेट में? हाँ। ई केना भऽ जेतै? आँय, 1-1.5 महीना से मिलै जुलै करै छियै, 1-1.5 महीना से मिलै तऽ बच्चा ठहरि गेलौ। हमरा तऽ पहिले से तोरा पर शक रहो। हमर दोस्त कहैत रहे कि ललिया के कोनो दोसर छोरा संगे चक्कर चलि रहल है, तऽ हम ओकरा पर विश्वास नहि करियौ, हम तोरा पर विश्वास करियौ भोली भाली सूरत देख के। लेकिन हमरा की पता कि भोली भाली सूरत में तो यहाँ तक कुछ औरे छुपल है। नाम हमर आ काम केकरो और के साथे। एहन बात नहीं छै। एते बड़का घटिया काम क के दोसर वाला बच्चा पेट में पाल के तू हमरा पर ही दाग थोपे ला चाहे छै, एहन नहीं कलंक हमरा माथा पर रखे ला चाहे छै कि हम तोरा अपना लेबो? ई जिंदगी में नहीं भऽ सके हो। एहन नहीं बात, अपनाबऽ के समय आलू तऽ कलंक लगाबै छै ऊपर से। तो तोरा अलावे ककरो ककरो से हमरा कोई संबंध नहीं छै। अरे ओनाहितो चिड़िया चढ़ी तो दैबो न जाने, जब देवता पिता नहीं जानके तो हम तो इंसान छियौ। लड़की ओनाहिते 75 गो छोड़ा से फसल रहे, काल्हि ओहि साथे, काल्हि ओकरा साथे, परसू ओकरा साथे, सबके साथे मुँह मारने फिरे है, आ तोहर कोन गारंटी हो? एहन बात नहीं छै। देख हमरा पे इल्जाम नहीं लगो, ई बच्चा तोहर छौ। हमर बच्चा नहीं है, तू हमरा पर इल्जाम नहीं लगा। तू कह दी कि दोसर के बच्चा दोसर छोरा मर्दाबा तक गेल छलै, हमरा पर नहीं इल्जाम लगा। अहिना कहि देबौ, हमरा जिंदगी से खेल गेलै, हमरा पेट में बच्चा कऽ देले। पेट में बच्चा केला के बाद आब तू हमरा दोसर के लेके लांछन लगाबै छै, अपना सफाई दे के तू निकले चाहे छै। ई अच्छा, कहियो ठीक। नहीं भऽ सकै छौ। मान ले कि बच्चा हमरे है, मान ले कि बच्चा हमरे है, तो में कौन सी बड़ी बात है? चल 500-600 में दवाई देते, बच्चा नुकसान करवा ले। चल डॉक्टर तो चल। ई तोहर चल। भूल छौ, ई तोहर भूल छौ। ककरो ककरो जिंदगी से खेल जेबी, ककरो पेट में बच्चा कऽ देबी, तकरा बाद कहबै कि 500 के दवाई से तोर बच्चा हटा देबो, एना छोड़ देबो तोरा तऽ तू तऽ न जान कितना लड़की के जिंदगी तबाह करबै। अहिना ओकरा पेट में बच्चा पैदा कऽ देबी आ तकरा बाद कहबै कि चल तोहर अबसन करवा दै छियौ, दवाई खुआ दै छियौ, लेकिन हम ओहिमे से नहि छियौ। हमरा जतऽ जाइके होतै ओतऽ जेबो। अगर तू सीधा मन से हमरा अपना रहल छै तऽ ठीक छौ, बियाह दान कऽ रहल छै, घर ले जेबै तऽ ठीक छौ, आ नहि तऽ हम जाइ छियौ गाँव मोहल्लामे सबके कहबो, ओतबे नहि कोर्ट कचहरी थाना ओतऽ तक जेबो। तोरा की बुझाइ की छौ? कहबही तू? अहिना छोड़ देबो? की कहबी गांव समाज में जाके की जे मंगला कहबी? के बच्चा तोरा पेट में पड़ रहल है आँय? ओहिसे की होतो? हमार इज्जत तऽ जेबे करतो, तोरो इज्जत देतो। इज्जत जेती तऽ जेती, लेकिन इंसाफ हमरा चाही। अगर सबसे बड़का तकलीफ भेल कि तो हमरा जिस्म से खेलले, हमरा पेट में बच्चा कऽ देले आ तकरा बाद दोसर छोरा के लेके लाल लगाबै छै। हम तोरा छोरा वाला नहीं छियो। जब एते भेलै तऽ जतऽ जाइके होतो हम फरियबो तोरा से, एना नहीं छोड़बो। सुन ना, सुन ना, सुन ना, हम तऽ तोरा से मजाक करै छलियौ कहने, एना केना खामो खाम गुस्सा गेली? प्यार में तेनाहिते मजाक हंसी मजाक होइते रहे, खामो खाम तू गुस्सा गेली। एते एहन मजाक नहीं करिए कहियो तो हमरा संगे। हम तोरा से मजाक कर छियौ, तोरा से बहुते प्यार कर छियौ आ तोरा बिना हम रहि सकै छियौ? आँय, कोन जरूरी है तोरा गाँव में कहै के? तू हमरा नहीं चाहै छी? हमरा से प्यार नहीं करै छी? करै छी ना? हाँ तऽ अपनाबऽ से किया पाछा हटै छै तो? पाछा नहीं हम हटै छी, बस तोरा से मजाक केली हन। की सुन ना। हाँ। ई सब बात केकरो कहबो केली जे हमरा पेट में बच्चा है? नहीं। तो अपना माय आर के? ककरो नहीं, पहिने पहिने तोरे कहलियो। अच्छा, तब तो बहुत ही समझदार छै, लेकिन तोरा हम दुनिया में रहे देबो तब ना। ई की कर रहल छै? आई हम तोरा हम दुनिया से उठा देबो, तोरा हम दुनिया से उठा देबो। तू हमरा बदनाम करबो, हमरा हमरा बदनाम करबो, हमरा चाप के मार देबो, गर्दन चाप के, चाप के मार देबो, खत्म कर देबो। चक्कर कहाँ बच्चा हरामजादी, हमरा बदनाम करे हमरा। एहन एहन लड़की के तऽ कते के हम बर्बाद कऽ के छोड़ि देलियै। तू तू कोन खेत के मूली छै? हमरा एतऽ कोई हाथ नहि पकड़लक, नहि कोई उंगरी बतेलकै, आ तू हमरा केस फौदारी करबही आ गाँव समाजमे जाके हल्ला करबही?